देखियौ, एखन ठण्डी बहुत ज्यादा भऽ रहल छै आओर ज्यादा ठण्डीमे कनि बच्चाके दिक्कत रहै छै। बच्चाके सम्हारनाइ कनि बहुत मुश्किल रहै छै आओर कनि बच्चाके एखन हाथ पैर ठण्डा नहि हेबाके चाही, गरम रहबाके चाही। हाथ पैर आओर कान बच्चाके गरम रहबाके चाही। आओर ओना तऽ बुझिते छियै सभगोटे जे पहिलेके समयमे हमसभ बच्चाके सरिसोके तेल लऽ कऽ मालिश करै छलियै आओर पहिनेके समयमे तेल वगैरह एतेक नकली नहि रहै छलै। आओर आब तऽ सरिसोके तेल सब नकली रहै छै बेसी, तऽ डॉक्टर तऽ पहिनहिए मना कऽ देत अहाँके आओर ओ बाहरसँ लिख कऽ दऽ दै छै। हमरा नैतके सएह केने छलखिन हँ। लेकिन तैयो हम जे छै से अहाँ सरिसोके तेल ठण्डीमे बच्चाके जरूर मालिश करब, लेकिन घरमे सरिसो जे हैत ने ओ पेरा लेब अपनेसँ। आओर अपनेसँ सरिसो जे छै से पेरा कऽ लऽ अनबै ने तऽ ओ तऽ शुद्ध रहै छै। आओर ओहि तेलसँ बच्चाके मालिश कयल करू एखुनका ठण्डीके समयमे। ओ तेल जे छै से बच्चोके मालिशमे बढ़िआँ छै ठण्डीमे, आओर बुजुर्गो जे छै से सरिसोके तेल कनि हाथ पएरमे बढ़िआँसँ लगा कऽ रहथु, ओहिसँ हाथ पएर गरम रहै छै। आओर बहुत ठण्डी छै तऽ हल्का ओहिके लहसुन दऽ कऽ कनि सुसुम सेहो कऽ सकै छी। सुसुम केलाके बाद बच्चाके सीनामे, हाथमे आओर पीठमे एहिसँ ओहि तेलसँ मालिश कयल करू, तऽ ओहिसँ की होइ छै ने बच्चाके ईसब जे छै से गरम रहै छै हाथ पएर सब। आओर हमेशा कनि बच्चाके टोपी पहिराएके राखू, कॉटन कपड़ा जादा यूज करू, ऊनी कनि कम यूज करू आओर ई कॉटन कपड़ा कनि जादा यूज करू बच्चाके राखैमे, सम्हारैमे। हमसब तऽ बच्चा सबके जे छै से सरिसोएके तेल लऽ कऽ मालिश करै छलियै, तहन आब डॉक्टर मना करै छै तऽ पेरा लेल करू अपनेसँ आओर ओ उपयोग करू एखन ठण्डीमे। आओर ई ओना एखन बच्चा सबके, छोट बच्चाके ने कनि पेटके प्रॉब्लम सेहो रहै छै जादा, किछु अपच भऽ जायत ने तऽ बहुत कानैत रहै छै आओर कहि तऽ नहि सकैए जे हमरा पेटमे दर्द भऽ रहल, लेकिन पेटके जे प्रॉब्लम रहै छै ओहि लए हमसब की करै छलियै अपना बच्चाके, नुस्खा छै ई कनि, जे हींग होइ छै ने अपना सबके ओम्हर, हींगके अहाँ एकटा करछुमे से 2 चम्मच पानि लऽ लिअ आओर 2-3 चुटकी जे छै से हींग ओहिमे मिला दियौ आ ओहिके सुसुम कऽ लिअ। आओर सुसुम भऽ गेलाके बाद हल्का जहन कनि ठण्डा भऽ जाइ छै तहन जे छै से बच्चाके ढोरहीके चारू तरफ हमसब लगा दै छलियै आओर ओ लगा देलासँ जे छै से बच्चाके पेटके प्रॉब्लम ठीक भऽ जाइ छै। ओना तऽ डॉक्टरो वगैरहसँ लोक देखाबैए, बढ़िआँ रहै छै, लेकिन घरोके नुस्खा हमसब ई बड्ड करै छलियै अपना बच्चा सबके। आओर ई पेटमे चारू तरफ जे ओ हींग लगा देबै ने तऽ थोड़ी देरके बाद जे छै से बच्चाके पेट साफ सेहो भऽ जाइ छै। आओर ई जाहि बच्चाके बाथरूम वगैरह नहि होइ छै ओहो जे छै से ई नुस्खाके उपयोग कऽ सकै छी। आओर ई ढोरीके चारू तरफ लगा देबै तऽ ओना तऽ जमाइनके भूजि कऽ आओर सेहो एकटा सूती कपड़ामे मोटरी पोटरी बना कऽ आओर तावा परमे ओहिके हल्का हल्का सुसुम कऽ कऽ पेटके आओर छातीके आओर पीठके इहोसँ सेक लेल जाइ छै, तऽ ओहिसँ हाथ पैर गरम सेहो रहै छै आओर ई गैस वगैरहके प्रॉब्लम जे रहै छै ओहो ठीक भऽ जाइ छै। नीक लागत तऽ कनि कमेन्ट कऽ कऽ जरूर कहब।